बाप रे बा, झाड़ा लागल है एते तेज, मन यहाँ पेंटे में कलू कत झाड़ा फिरू सगतरि झगि कऽ लोक घिना देने छै। बाप रे बा, कत हगू यही ठिना नहि होइ छै तऽ बैठ रहै छी। अरे बाप रे बा, ऊपर तक। अरे बाप रे बा, तऽ बड महकै है। रस्ते पर लोक हेक दै छै। आब मन, आब मन कनि सोंठ भेल। तोरी के ई बुढ़वा के रोज देखै छियै, बजा खसुआ एते आबि कऽ हटि दै छै। आइ 600 के कहि कऽ एकरा हम मजा चखा देबै बढ़िआँ जकाँ। रे छोरा रे, कतऽ छी रे? हेलो रे ढोरबा रे मंगरुआ, सुन ले। हां की कहै छी? बोल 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 जल्दी, की कहै छी? की भेलौ, की भेलौ? उ जे बुढ़वा जे आबै छै रोज, हां रस्ते पर हगै छौ बजा खसुआ। ओइ तै दुआरे तै रास्ता बाटे कहियो जाय के मन नै करै छै। कहने छलियै कस सार रोड पर नहीं फिर, बाथरूम बना, बाथरूम बना। दीदी सुन, आइ जे छै ने बुझि गेली, अकरा ई सार के तेहन के मजा चखेबो जे कहियो जिंदगी में रोड कात में झाड़ा फिरे के नाम नै लेतौ। जो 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 पहिने हरा दे, जो जो देखो दै छै, हम की करै छियै एकरा से। रे मुन्ना रे, जो न तू एक आदमी लोटा लके ओकर भाग जो, जो सुन मार करी छै ने, लोटा लके भाग जाइ छै तार के धरे ने फिरते। हां जो, चल जाइ छी। भाई ए बरोबर वहीं पर लाट दिखाओ, लाट दिखाओ, ठीक है दिखाओ। ठीके केने हेक देने है। रौ बाही चौथ गमछा लगा के भागि गेल रौ, बाही चौथ लोटो लगा सार भागि गेलै केने। आइ रौ बा, रौ बा रे, एना किया कर जाइ छा रौ? रौ सार लोटो लऽ कऽ भागि गेलै, रौ सार लोटो लऽ कऽ भागि गेलै। आब हम कथी लऽ कऽ धोअब? गमछो लऽ कऽ भागि गेलै, लोटो लऽ कऽ भागि गेलै, आइ सार के छोड़बै नहि। के सुन सुन सुन, तोरा जे छै 100 दिना हम कहलियौ कि रोड कात में लेटरिन नहि कर, बात तू बुझै नहि छी। भाई काल्हि दही चूड़ा खेने रहियै। आ दही चूड़ा खेने रही आ चीनी चूड़ा खेने रही, तू टॉयलेट बना। अरे बही चो पानिओ लऽ गेलै, गमछो लऽ गेल, कथी लऽ के आब हम धोअब? यौ पंडीजी, पंडीजी अहाँ के जे कहै छलियै रोड कात में नहि हो गेला, आ से अहाँ एते बुद्धिमान होके आ होगे छियै आ रोड के घिनाबै छियै, तऽ बच्चा सब की करत? अहाँ के फूल माला से स्वागत करात की? अहाँ भाईजी कहियो ने पंडीजी के, तऽ हम क्या दिन से कहियो ई जे ई जे करै छियै ई सब, ई सब की है, की है? सुन न पहिले पंडीजी के, हमर धोती तऽ दऽ दे, आइ दिन से नहि देबो। अच्छा सुन, एगो बात पहिले सुन ल हमर पंडीजी, अहाँ एगो बात हमर सुन लिअ। अहाँ जे रोड के घिनाबै छियै, इससे 10 तरीका के बीमारी फैले छै। कहे के मतलब सरकार एते सुविधा देने है अहाँके, पाइ जे दे अहाँ 12,000 रुपया टॉयलेट बनावे लागी, उ टॉयलेट नहि बना के आ हुर लै छियै मुँह में, आ ओकर बाद आके जे रोड पर घिनाबै छियै आ सबके घरे घरे बीमारी फैलाबै छियै, ई उचित लगे अहाँके? अरे आब नहि हगबौ रोड पर, हम बुझि गेलियै ने, बड़ तंग हुआ पड़ैया। ऐसा नहि ने हगबै। आब कहियो कान पकड़ा, हाँ कान पकड़लियो, आइ टॉयलेट बनेबै ने, एकदम बना लेबै, तबे देब सब चीज। ठीक छै भाईजी, अहाँ बना लिअ, छोड़ पंडीजी अहाँ तऽ सबक सब घर पर जाइ छियै पुजाबे के लेल, सब आदमी के ई संदेश दियौ कि मतलब सब अपन अपन टॉयलेट बनेतै और रोड पर झाड़ा केओ नहि फिरतै। बड़ नीक, बड़ नीक बौआ, बड़ नीक, बड़ नीक। अच्छा अच्छा, जाओ जाओ जाओ, अपना अपना घर जाओ। प्रणाम पंडीजी, बात के ध्यान देबै पंडीजी, गोर लागै छी पंडीजी।